हम दर दर भटकैत रहै छी, कोन कोन गाँवमे जाइ छी, तब कोई आदमी कहलक जे ई गाँवमे तोहर बियाह भेलो हँ। अरे हमरे खोजैत खोजैत एलियै? तोरे खोजैत खोजैत। बाप रे बा, एक पनीर भूज के की दियौ? नहि कहै छी, मोन तऽ नहि लगैए तऽ हमरा कहुना कहुना हम मोनके लगबै छी। कहै छी घरके काज करू, ई करू करू, कते नीक कुमार छलियै ने। अखन झाड़ुए लगबै छी? तऽ की आँय? करियै, तेल गरम कऽ के रखने रहू अहाँके नहि मन नहि रहए। भरि दिन बैसल रहू, हम आयब तऽ तेल गरम कऽ कऽ अहाँके लगा देब। कहियो कहलियै अहाँके आँय? कहियो कहलियै कि पैरो जाँत दिअ? लाउ, खाइ लए दिअ। खाना अखन कहाँ बनेलियै, माल जाल के देखै छलियै। खाना नहि बनेलियै? आ ये कते माल जाल छै? आँय, भरि दिन माले जालमे लागि जाइए। आइ काल्हि देखै छी अहाँके दिमाग घूमल रहैए। की बुझि कहऽ गेलियै ने? चाहै छी, की कहऽ चाहै छी? आँय? की कहऽ चाहै छी? अपन अवस्था व्यवस्था दुनू देख के हमरा से बात कैल करू। अच्छा, बुझली? हम अपन अवस्था देखबै तऽ अहाँके बाप के कोहन व्यवस्था छल जे हमरा संगे बियाह कऽ देलक? वएह तऽ हमर नसीबे आँय? फूटल रहै। नसीब जे बुढ़बा हमर से फूटल भेटलै। नहि नहि, हमर नसीब फूटल छल, अहाँके नसीब किया फूटल? हैं? अहाँके घर नसीब पर फूटल रहै? खर नहि छल, हम बियाह कऽ के अहाँके बाप के तारि ना, देलहुँ। हमरा बाप के तऽ घर पर खर नहीं रहै, आ एकरा तऽ कान पर मोटका बीड़ी रहै या लेले बौआई। अरे कहुना छै अहाँके बियाह कऽ के अहाँके जिंदगी मेहरबानी कऽ देली। मेहरबानी नहि मेहरबानी केने छी। कहिए नहि कहै छै। बेसी नहि बाजू, की करब? खराबी की करब? बुझलियै की ने? करब? अहुना हमर माथ तवा जकाँ गरम रहैया से कहि दै छी। गरम रहैया माथ, गरम रहै छै। नहि कहै छी, काम केना काज के बुढ़बा जल्दी से दुश्मन खाना बना अनाज के दिअ। ए खाय तऽ ककरो कहबै नहि, हमरा जखन मन होत तखन करब। जखन मन हैत तखन हाँ। करब? किया जखन मन हैत? हमरा खरीद के आनले छियै तऽ। खरीद कऽ नहि आनै हैं? छी? खरीद खरीद के कऽ नहि आनने आनै छी? छी, बियाह कऽ कऽ आनै छी, खरीद नहि भेलै। नहि कहै छी, खरीद के किदनी हमरा आनले हियै तऽ। बाप रे, बुढ़बा जुआन जे कहलकै रहै छै, घर तो पर एकर देखावा खर नहि आ कान पर भी। बुढ़ारी में तऽ ई हाल छौ आ जवानी में कते मचान हमरा रोटी संगे तोड़ले। बेसी मुँह नहि लागल, एके घर में चाल मुँहे तोड़ि देबो। आ कहीं ओहे हरा थप्पड़ संग उठा छी, देलियै ने मौगी नहि तऽ मुँह कान हो जेतै घुघनी जकाँ। कोन जन्म के पाप केने छलो जे हरा हम संग कोन छी? जन्म के पाप केले रही? हमरा बाप मदारी के टप्पर बना ले बोहक पोता के। किया केलकौ? हैं? किया केलकौ? जे तोरा हैं? बुढ़वा संगे कऽ देलक। बुढ़वा संगे? हैं? सारा दुआ दिन आधार कार्ड जवनका संगे बियाह। आधार कार्ड बनावेला संगे संगे जवनका लागे संगे। तऽ हम चार कदम पाछा रही तऽ हमरा कहै चल ना बराबरी में, चल ना बराबरी में, चल ना। एगो मनसा की कहै छै? सलमान उतार खान के से लेने बियाह जाइ छियै। अक्षय उतार के। कुमार से। अपना मन के लेने छी तऽ खाना सलमान खान बना तऽ के भेटबे जल्दी ला। करती। आ नहि तऽ डेंगवा लगबो ने। डेंगवा लगबो। अरे तऽ हमरा मन नहि लगैत रहैया बजर खसुआ के। नहि कहै छी, खाना बना के दै छी। की करू, एको रत्ती मन नहि लगैया। कतबो काम काजमे मन लगबै छी तैयो नहि लगैत रहैया। खाना बना के दै छियै बुढ़। लिया ये आम लिया, पकल पकल मीठा मीठा आम ये खाओ, एक पर एक आम है ये खाओ, लंबा लंबा बिज्जू ये ले जाए जाओ, ये खाओ मालदा आम हमरा हाथ के। जे खेब हमरा मा हाथ के मालदा आम ओकर से कहियो नहीं करत बदनाम। आबे जाए जाओ, आबे जाए जाओ, लिया हमारा आम, पकल पकल मिठगर मिठगर आम ये। जवाना। काका। आ, की हाल चाल? अरे गोर लागै छियन। एम्हर छै। कतऽ जाइ छला? अरे एम्हर कतऽ जेबै, बौआ चलि गेलै हन, बुझलखिन? हाँ। सएह कहलियै हन, जाइ छियै देखै लए, नाश्तो नहि केलकै हन अभी तक। एगो बात बुझलखिन ने की भेलै हन से? कथी? कथी भेलै हन? पूरा गाम हल्ला भऽ गेलै, हिनका नहि पता छनि बूढ़ बुजुर्ग भऽ कऽ, से कहत पहिले। पूरा गाम में हल्ला छै? पूरा गाँव में एतबे हल्ला छै, एतबे गुलगुल भऽ रहल छै सौंसे। की भऽ रहल छै? ई जे करिकबा नहि छनि, ई कलुआ। कलुआ, हाँ हाँ। हाँ, कलुआ के पुतोह जे छै हाँ से पहिलैये ककरोसँ प्यार प्रेम करैत रहै, बुझलखिन? अच्छा। आ एकरा बियाह कऽ देलकै करिकबा बेटासँ। हाँ ई पहिलका आशिक लऽ कऽ अपन भागि गेल कनिया। हे रे राइते मे बाई, भागि कहिया गेलै। भेलै? ए बुढ़वा, राइते मे भागि गेलै, सौंसे गाम हल्ला छै, हिनका नहि पता छनि? पूरा गुलगुल ओकरे भऽ रहल छै। बाप रे बा, ए हमरा एकटा चीज कह। के? बियाह करऽ से पहिने बुझै नहि छलै जे ककरो दोसरा संगे प्रेम करै छै? तऽ से आब देखथुन हिनका अंदर मे की छनि से जानै छथिन। आ हिनके घरवाली छनि, नौजवान छनि, आ ई बूढ़ बुजुर्ग छथिन, हिनकर घरवाली ककरा से हे, प्यार हे, प्रेम करै छै से जानै छथिन? से कहत पहिले। कहलकै आँय? नहि नहि, आब बात हमरा घरवाली पर नहि आनब। घरवाली पर नहि आनल। एगो बात ई जे कहै छथिन से जानै छै ककरा दिल में की छै, हमरा दिल में की छै, हिनका दिल से में जानै कह, छथिन? से से कहत कह पहिले। तऽ उएह ककरा ने बात दिल में कहि रहल की छै छियनि। लेकिन हमर आँय? कनिया, हमर कनिया जे छै, भने हमरा ओकरा उमर में फरक छै। नहि छै फरक? से फरक कहत छै। पहिले। ताहिसँ नहि कोनो कोनो चीज ओकरा कमी राखबै तखन ने। देखथुन काका, कमी वाला लोक ने जे बहसल रबसल रहै छै ने कुमारे से, ओकरा कतबो ई की कहै छै फूलक सेज पर सुता देथिन, बात सही लेकिन छै। चाल ओ पर की तऽ बेमार ज्यादा दुनू ने ज्यादा संगे जे हाँ। आदमी के नहि जाइ छै, ओ ज्यादा बेकार भऽ जाइ अरे छै। नहि बात कऽ कऽ आ नहि जाँच पर कऽ कऽ बियाह केलकै तऽ भगबे करतै ने। हँ, सएह हमर बुझथुन। कनिया ने, हमर कनिया तते प्रेम करै छल ने तते। हँ, ज्यादा तऽ की बढ़िया करबै? बात कि ने, से पहिले कहत। ज्यादा लेकिन हक ना। देखथुन जे गांव घर से ऐसा संस्कारहीन होइ छै कि ने, से पहिले कहत। से तऽ आइ ऊ केलकै हँ, हन। हँ, हँ। काल्हि दोसर करतै, दोसर परसू करतै। तेसर करतै। हँ, हँ। हैं? हिनको कनिया करतै, हमहूँ करबै, से पहिले कहत। फेर बार बार हम हमरा बात कहि कनिया रहल छियनि। हमरा कनिया हैं? पर हे जा, जा, जा। तऽ केना नहि कहबनि, से हमरा कहत ने पहिले। कनिया। नहि, हिनको तऽ वएह हाल छनि। बाप रे, सबके घरे घरे गैस छै। हाँ, आ हमरा शौखे लागल रहि जतै कि हम गैस पर खाना कहियो बनेबै। देखियौ देखियौ, जरने सरियाबै छथिन। हैं, अभी तक जरने सरियाबै छथिन, खाना पीना नहि बनेलखिन हँ काकी? ना, बैसू ना। खाना पीना देखियौ। बनाबै कि ना? अब देखियौ, घरमे एकटा काज थोड़ी छै, माल जाल देखऽ पड़ै छै, घर अङ्गना करऽ पड़ै छै। आ अहाँके तऽ दियादनी यऽ तऽ संग पुर दैया, हमरा के पुर देतै? देखू, अकेले। आदमी तऽ अपन करै छै, हम अपन करै छियै, बुझलखिन कि सवेरेमे खा पी लेती तऽ कनि नीक रहै छै, बुझलखिन? आओर सब ठीक छथिन? हँ, ठीके छै। केना किया बजै छथिन? औंघायल जकाँ बजै छथि, की भेलौ ने? की औंघायल जकाँ बजियै? एक की तऽ हमरा भेलौ? माय बाप के आँख में टप्पर बन्हायल रहै, बुढ़बा से बियाह कऽ देलकै। बुढ़बा हँ, तऽ उ तऽ तते सब हमरा पर देखै छै। चढ़ल रहै छै, ई कथी निकले लए? उ निकले, भनसा नहि भेलौ, भात नहि भेलौ। देखियौ, कोन एहन दिन छै जे एक फेरा के लड़ाई नहि होइत होतै ओकरा से? बुढ़बा बुढ़बा में झगड़ा करै छै। एहन कनिया मिललै तऽ खुशी रहबाक चाही ने, से कहत पहिले। कहै छै हमरा पर आँय? मेहरबानी की दुनी कऽ देने छी उ देखियौ जे हमरा से बियाह कलकै। हमर बियाह दान होइत रहै छै। अच्छा, सुनत ने, एगो चीज, एगो बात बुझलखिन हँ? की? गाममे तऽ देखै छथिन सौंसे गाम हल्ला भेलै, अतबे भऽ रहल छै। कथी? ई कलुआ नहि छलन करिकबा? हँ। बुझलखिन? हँ। ओकर पुतोहुके मतलब बियाह केलकै अपना बेटासँ, लेकिन ककरा दिलमे काकी की रहै छै से जानै छै जे हमरा दिलमे की यऽ, हिनका दिलमे की छै, से तऽ केओ नहि जानै छै। से भेलै पहिले की? कहू। भेलै की भेलै, ओकर पुतोहु छै पहिलैये कोनो लड़कासँ प्रेम करैत रहै, बुझलखिन? कुमारे मे? कुमारेमे। आ बियाह कऽ देलकै एकरा एकरासँ। आ देखथुन जे बियाह कऽ कऽ एलै हन, एतेक मने बाजा आजा सब किछु साजि कऽ देलक, आ तकर बाद देखथुन जे ओ कनिया राइतेमे भागि गेलै ओहि छौड़ा लग। कहू। तऽ गलती तऽ छौड़ी के माय बाप के छी आ से पहिले गलती कहू। लड़का कथी के आँय? कलुआ के गार्जियनो के छी रे। जिंदगी भर के सवाल छी जे जिंदगी ओकरा जे एकरा साथे उ जीतै तकरा से पूछ लिए के चाही ना कि तोरा पसंद छौ कि नहीं छौ। पल भर के अपना नैन सुख के लेल आ खुशी के लेल आदमी की करै छै जे जेहने अरे तेहने तऽ में कऽ दै छै। सुनत ओकरा से ना। इहो नहीं पूछै तऽ छै कि लड़कियो के तोरा लड़का कहबाक पसंद चाही छौ कि ना। नहीं, कि चाहे लड़की पसंद छौ कि नहीं। अरे तऽ लड़कियो के कहबाक चाही ना जे हम ओकरा से नहीं करब, ओकरा से करब। बहुत गार्जियन एहन होइ छै कि जबरदस्ती आँय? ठाँस दै छै, कहलो पर नहीं सुनैत रहै छै। नहीं काकी, जबरदस्ती कहू ना, से ओकर कहत पहिले। ओकर बाप आँय? जे अहाँ कहलियै ने तऽ कहै छै अपने दिल जाने पराये दिल के हाल। कनि देर ला अपना दिल पर रख के ई सोचियौ देखियौ, जे अपना केहन दिल लगै पर छै। रखै के तऽ हम तऽ कहै छियनि जे हमरा जे ई बात रहै तऽ हम कहतियै जे हम मागे ओकरा से नहि करबो, हम ओकरा से करबो, से पहिले तऽ कहू। अहाँके कहने की आँय? जे सब आँय? गार्जियन तैयार भऽ जाइ छै? तऽ हमरा सबके से बात नहि ने रहै। माय बाप जे कऽ देलक, लूट कऽ चलू देलक, नांगर रे, कऽ देलक, हम तेहन चाहे कऽ देलक, कोनो तेहन कऽ देलक। हम चाहे कोनो, हम जे कहबै बुढ़बे से गार्जियन कऽ देलकनि तऽ केलखिन ने, से कहत पहिले कि नहि केलखिन? आँय? कैली तऽ तऽ लेकिन झमाइ छी तऽ झमाइ की अहाँके छथिन कि कहू? कुछो करै छथिन, लेकिन माय बाप के तऽ पाग पगड़ी रखलखिन, से कहत पहिले। हाँ। आँय? अपना जीवन ई पर तऽ लात नहि मार बुरा के देलखिन, से अपना कहत जीवन पहिले। पर लात मारि देलियै आ बाप महतारी के की कहै छै पगड़ी ऊँच कऽ के रखने छी। तऽ केओ तऽ पगड़ी ऊँच कऽ के रखने छी तऽ इहो कहतथिन हमहूँ करब, तऽ एना बजै छथिन तऽ दूर जाउ, अहिना हमर माथ तबा दऽ कऽ गरम पहिले। हैं, हम तऽ जेबे करब हिनका अंगना मार भात मांगे ला नहि कोनो हिनका। मार भात दै अनूनगरे छी। बात होइत रहै छनि हरदम सब। अनूनगरे होइत। नीक कह लोक सुनथिन तऽ खड़ा एहि दुआरे हिनका अंगना घर केओ नहि अबै छनि, बुझलखिन? के कोनो काज नहि रहै छै। बैंगन के झोर, अदौरी के झोर आ भात खैलक आ भर दिन खैलक आ भर गाँव चुगली करैत बतियेलक, ओतबे काजे छी एकरा। ये मालदा आम लिया ये ओहि कतको नजर में नहीं आबै। आँय? आ हमरा लवभर के इहे गाँव में बियाह भेल छलै ललिया छौड़ी के। कहने छलै जे इहे गाँव है चकमकसदपुर, आ से कतौ नहीं नजर में आबै। नहीं, ओकरा से तऽ भेंट हेबे करतै हमरा। ये आम लिया ये आम लेबै ये। कथी बेचै छौ हो? तू लाली, तू मंगला रे, तू एम्हर की भेलौ? बैस ने, बैस ने, बैस ने। आम बेचै छै रे? सबटा तोरा चक्कर में। हमरा चक्कर में? तोरा चक्कर में हम आम के व्यापारी भ गेलियो। चुप ना, कोने किया छै? बियाह हुआ कैली? बियाह कथी करबे, खा करबे बियाह। तू हमरा छोड़ के चलि गेली, धोखा दऽ देली। तू तऽ चैन से जी रहल छे ना, लेकिन हम घुट घुट के मरि रहल छी। सुन ना, हम धोखा नहीं देली, हमर माय मजबूरी में हमरा बियाह करऽ पड़लै। माय बाप हमरा जबरदस्ती कऽ देलकै, बुढ़बा से कऽ देलकै। हमरा बाबूओ से बेसी उम्र के छै बुढ़बा, बहुत मोटा। तऽ खुश छे ना बुढ़बा संगे? खुश की रहबै, खुश की रहबै। तोरा चक्कर में हम दर दर भटकैत रहै छी, कोन कोन गाँव में जाइ छी, तब कोई आदमी कहलक जे ई गाँव में तोहर बियाह भेलो। अरे हमरे खोजैत खोजैत एलियै। तोरे खोजैत खोजैत कते अंगना में घुसलिए, कते घर में गेलिए, लेकिन कतौ नहीं तू नजर में एलै। देखी सुन ना, कहलियो कि बियाह दान अब खो ले ना तो। हम नहीं करबो बियाह शादी, प्यार के लिए तोरा से बियाह करबे दोसर से। अब हम- साथ जिए मरे के कसम खेने रही, तू कथी केने कहने रही कि साथ जीबो तोरे संगे, मरबो तोरे संगे। उ तऽ कहने रहियो तोरा, लेकिन अब की करबही, अब समय के पहिया आब एम्हर ओम्हर भइए जाइ छै। हम कऽ लेलियै ने, हमरा कऽ देलकै माय बाप, तऽ तोहो कऽ ले अब। नहीं, हम नहीं कऽ सकै छी। हम तऽ सुन लेलियै। एना कहिया तक भटकैत रहबे तू? कहिया तक नहीं, हम तोरा लै लए एलियौ हँ, चल हमरा साथे चल, भागि चलै छी। देखी एना केना बिना सोचले समझले चलि जइयै? हाँ तऽ कथी करबी? तू हमरा के मतलब तू हमरा से प्यार नहीं केने छली? देख एहन नहीं बाजे। तू हमरा साथे झूठा कसम खेने छली, झूठा वादा केने छली। एहन बात नहीं छै, हमहूँ तोरा से बहुते प्रेम करै छी। अब तऽ अखनो अखनो तोरा पास टाइम, अभी धिया पुता तोरा नहीं भेलो हन, चल दुनू आदमी भागि चलै छी। हमहूँ हमेशा घुटि घुटि के जियै छी, लेकिन मजबूर छी, हम नहीं जा सकै छी। तू कोन एहन मत के मतलब तू हमरा से प्यार नहीं करै छी? देखी मंगला, एना झूठा नहीं। वादा केने छली, झूठा कसम एहन खेने बात छली। नहीं छै, एहन बात नहीं छै, हमहूँ तोरा ओतबे चाहै छी जतबा तू हमरा चाहै छी। हम मजबूर छी, लेकिन की करियै? मजबूरी कोन बात के? चल दुनू आदमी कतौ भागि चलै छी। एहि दुआरे कि तोरा बिना ए ए ए के छै रे? ए आम वाला छी, आम बेचै आम छी। वाला। आम वाला छै? हाँ, हाँ, आम एतबे बेचै आम बचल छै तऽ कहलकै कि लऽ लियौ ने, लऽ लियौ ने। तऽ फेर अहाँ एकरा गला किया मिलै छलियै? गला नहि मिलै छलियै, ओकरा कानमे मकई घुसि गेल छलै, वएह निकालै छलियै। कान में मकई घुसल छै? कान में मकई तऽ नहि घुसल छलै। ए आम राख, आम बेचारा। आम तऽ दिए लए अलैया। कलर छोड़ ने, कलर के ले पकड़ै छी। कालर कथी ले? कतऽ घर छौ? देखियौ घर कतऽ देखियौ छौ? घर तऽ एकर घरारिये पर होतै, छोड़ दियौ ने। है। हमरा शक बुझाइया। हैं के छै? चिन्है छै एकरा? कथी शक बुझाय अहाँके? कथी चिन्है शक छी, बुझाय? आम वाला छी। तू दुनू आदमी गला से गला मिलल छै। गला नहि मिलै छलै, मकई के दाना निकालै तू छलै। शांत रह, तू शांत रह। कथी जानै चाहै छियै अहाँ? कथी जानी? ये दुनू में चक्कर चलि रहल है। हाँ चक्कर चलि रहल, छोड़ भागि जो ने। छोड़, चक्कर चलि रहल है। ई हमर लवर है, कुमार के प्रेमिका है हमर। हम एकरा से प्यार करै छलियै, जबरदस्ती एकर माय बाप अहाँ से शादी करा देलक। आर जानै चाहै छियै? यानी तू एकरा से प्रेम करै छली? हाँ। आइए ए ई बात हमरा अहाँ कहियो कहलहुँ? आँय कहियो कहलहुँ कि हम पहिने प्रेम करै छलियै ककरो संगे? कहै तऽ सब दिन छलियै, लेकिन खोल के नहि कहै छलियै अहाँके। आ तोरा लाज शरम नहि होइ छौ? ए तोरा लाज शरम नहि होइ छौ? लाज कोन बात के? लाज अहाँ के होबे के चाही। हमरा कि कथी दो के लाज? प्यार करे वाला के बीच में अहाँ चलि एलियै, दरार बनि गेलियै। हम दरार बनि गेलियै? आँय हम कोन भगा के एकरा, हम भगा के बियाह केलियै? कम से एकरा कम माय बाप के पूछबो तऽ इजाजत चाही। से केलियै? सुनू ने, अहाँ घर में जाओ, घर में जाओ, एकरा तऽ पहिने इलाज करबै। जा जा, छोड़ दियौ ने, छोड़ दियौ ने। तोरा तऽ पहिने देख, देख। बाप रे बाप रे बाप रे बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। पहिने इलाज करबू तोरा। आँय? अगर हम कनी देर नहि अबितौ तऽ तू तऽ हमरा कनिया के भगा के लऽ कऽ चलि जैता। आ गई कुलक्षणी, गई कनिकबो शरम नहि होइ छौ? प्यार आँय? करऽ मे शरम कोन बात के? तऽ बियाह से पहिने तू अपना माय बाप के कहली? हमरा कहले? कहने तू एकरा संगे बियाह कऽ लेता। माय बाप के कहने रही तऽ भैया हमर एकर बसबिट्टी में बड़ा मार मारलकै, अभी अहूँ नहीं करा देलक एकर। आ तोरा पता केना चलू जेकर बियाह एहिठाम भेल छै? खोजैत खोजैत एलै। खोजैत खोजैत पूछैत पूछैत। की करबी, लऽ कऽ जेबही एकरा? हाँ। आँय लऽ कऽ जेबही? अहाँके सामने हाथ जोड़ै छी, कहब तऽ पैर पकड़ै छी, दुनू आदमी के साथ रहै दियौ, साथ जिए दियौ। अच्छा बुझलियै? दुआरे आ कि साथ हमर जिए- इज्जत प्रतिष्ठा कतऽ जेतै? देखियौ, कतऽ जेतै अहाँ हमर तऽ इज्जत? बूढ़ पुरान छी, कोनो फाटल पुरान भेट जायत। अच्छा हमरा फटल पुरान भेट जेतै? आँय सुन, पढ़ल लिखल छै अहाँ? कनी मनी अठमा पास छी। आठमा पास छै ने? हमरे एते पढ़ल छै। तोरे एते पढ़ल लिखल। सुन, एहिसँ बढ़िआँ छौ कि एकर जिंदगी आब तू बर्बाद नहि करही बुझि गेलही ने एकर माय बापके इज्जत हमरा खानदानके इज्जत सबटा बर्बाद भऽ जेतै लेकिन अहाँके साथी खुश नहि रहत किया नहि खुश अखनो खुश देखियौ, नहि छी अखनो खुश नहि आ नहि खुश रहत अहाँके खुशी इएहमे है कि जाहिमे खुश रहै लए चाहे हमरा साथे एकरा विदा करि बुझलहुँ ने तो अहाँ 4 दिन के मेहमान छी पाकल आम छी आइ छी काल्हि गिर जायब एकर तऽ पूरा जिंदगी अभी बचल है ई अब तक आम रख लियो हमरा दुनू के जाय दिअ ठीक छै तू आइ जो बुझलही हम एकरा माय बापसँ बात कऽ कऽ आ तब तोरा संगे हमर हम माय विदा बाप करब। कहियो नहि एकरा संगे जाय देतै नहि जा देतौ तऽ एक बेर तोरा माय बापके कहनाइ हमरा फर्ज ओ बनैया तऽ हमरा गेला के बादो अहाँ कहि देबै नहि तकरा बाद नहि कहबै तब हम दोषी भऽ जायब बुझलही तू जो अखन हम एकरा माय बापसँ बात कऽ कऽ हँ आ तखन तोरा हम बजा कऽ एकरा संगे हम अपने बियाह करा देबो जो ठीक जो निकल ठीक सुन ने, हाँ तू अखने लऽ चल हमरा गुरबा नहि जाय देतौ हमरा तऽ चलना हम तऽ कहै छियै चल हे हट हम वचन देलियौ ने हूँ? ठीक इज्जत प्रतिष्ठा यदि चाहै छै दुनू आदमीके तऽ तू आइ जो जो निकल एहिठामसँ नहि तऽ गौआँ सब अगर जुटि गेलौ सुन ने मंगला अगर ई बुढ़बा हमरा माय बापके राजी कऽ लेलकै तऽ ठीके छै नहि तऽ हम अपने चलि अबू तोरा लग ठीक ठीक।